My गई my गे बजर खसुआ कहाँ के चिरबे कर छै ओहि पर नहि चाट दिअ के मन करैत रही मन तऽ करिए धैले इयर घींच लेती फोप कटे धै पारा लेखा पलरल छै काम धंधा कोनो नहि सोहाय हौ आँय। सुतल छलियै, बड़ बढ़िया सुते में लगैत रहलियै। बड़ बढ़िया कहाँ सुतऽ में लगै छलै। आ ई जब ओछरा के कनि कोरि दिथी तऽ नहि होइतै? कै पलतान तऽ कोरलियै, मुत नहीं है एते भिजले एते जे उल्टा आज बीजी तऽ ओहि कतार से भिजल है, जब सुलटा बजी तऽ फेर ओहि कतार से भिजल रही, तऽ हमरा कथी कहै छै? तोरा कथी कहबौ? तोरा इहे कहबौ जे भरि भरि थरिया खो आ दूरा पर आ के ओछरा पर सूत जेना भैंसी तू ही रहे। तोरी के डॉक्टर साहब कहने है जे काम धंधा बेसी नहीं करब असगरुआ जी, नहीं तो फिर से बीमार पड़ जाए। हाँ हाँ उहे कहलकौ डॉक्टर साहब जे काम धंधा नहीं करे लागी आ खाली दारू पर दारू हुट लागी। पुछी का तो जोता कहल की कि नहीं कि काम धंधा नहीं करबा आ जते मन होइत ना इच्छा ओते खाए आ आराम करब। हाँ हाँ सब चीज बेच बिखाइला उहे आराम करिए खाइते खाइते। ए, उठ, उठ। तो तोरी के उठ। ओना नहीं करना, डार दुखाइया। डार दुखाइया दारू पिए करबे कहाँ कहै छै हमरा डार दुखाइया। ना सुतबे ना करबे हम। त कथी करबी? नहीं कुछो करबे ले। जा पोरा ले आ गई है कथी? जा तेरी के खाली जब भी तभी काम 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 काम। ले देखी ई जेना हो बाबा सिर भेल में गुना की पकड़ने रहबे आ भरि दिल बुआई पर। साग के पूछे छियै अहाँ के तोरू कि नहीं तोरू, कि अहाँ से प्रेम करू? अब अहाँ से प्रेम नहीं करब। आ देखू हे, एना नहीं बाजू, हमरा नहीं प्रेम क के ओहि साग से जे प्रेम करै छी तऽ हम रुसि जायब हम धिया पुतो जकाँ। हे ओ तऽ जे बात के छिलै छी तऽ अहीं बैठू, अहीं तोरू साग, हमही जाइ छी घर, बुझली कि नहीं? हम जाइ छी लू। अहाँ देख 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 जे अहाँ केला उठि गेली, अहाँ के साग तोरू ने, हम जाइ छी घरे। कहू तऽ कोन काम सब हवे? काम है सानी लगा देबे भैंसी के, हाँ, आ गाय के पानी पिया देबै, हाँ। कुट्टी काटि लेब आ बैठल रहब। जा तोर एतबे काम लागे? जी सरकार एतबे काम ही। जा तऽ ठीक है हम जाइ छी, लेकिन अहूँ जल्दिए चलि आयब, देखब साँझ नहि पड़ि जाए। हे भगवान, साग तोड़ के चट्टे आबि जाउ हाँ, ना। हाँ, लू लू हम जाइ छी। जो हमरो ई बड़ बात के छिल जनी ही, लेकिन साग तोड़बे हम ना, तोड़ के चलि एबै, कौन सा हमरा नाच करे के है चौरी में? सार चौरी में पिए के मजे कुछ और ही। सब सामान लाभ ले आप माल तो ठीक देने हैं। रूपचंद भाई अकेले अकेले मारे छे। अरे बुआ रे मार मार दबा के जाय दे एक बेर में दम था। हाँ जाय दे भ गेलो। शाबाश देखी अरे बड़ कारा हो रे, हो तू कारा। हाँ। कान लगे छे दारू के। मेरा कान ठर्रा ठर्रा। ई ठर्रा हो। ए तब तो प्योर होतो। सुन ना बुआ रे एक पैक देना। पूरा मना केना तोर घर वाली। अरे बुआ मना तो घरो वाली करिया आ डॉक्टरो साहब कहिया हे बुआ रे। बुआ रे रूपचंद है नहीं जे पिए छी ना तो डारे न छोड़िया, आ पी जे लेली तो साफे न डार दुखाई। बुआ एक पैक देना। डार धरल का? है पूरे डार है न। टेंशन ला, एक पैक मार ले जगह हमर बोरी ल ले आए है। हाँ, पूरे ल ले आए हो। पूरा देसी है। अरे तोरी के गजब मालो रे। अब तोरा गारंटी से छनछना देलक। हमरा कला दुखाई जाल। बुआ रे, दे दे। हमर कला ठीक भ गेल ये पीला में। कहली दे तक इनका हमरो बड़ डांड दुखाई है, कई दिन से डांड पकड़ने हैं। ले, पीला से पीला पूरा। सब है। समारदा तो पियाने नहीं, नहीं नहीं, कर रहा। ए। ए, मार दिया। नीचे मारी जा तू। बाप रे। नीट ने मारा, रुक रुक के मारा, रुक रुक का। करा है, करा। पूरे करा हो रे। पूरे करा है। बात करने समय से मारे हम। अरे। अब जस नहीं पे हमें लगाना। हाँ। अरे मार जा। नीट है तोरा क्या पर गया हम? के बाद कहियो हमरा एक बात कहियो है जहने मार लिए तेने डाँड़ के नस जेना बुझाइए तनकै रे तनकै हाँ अब फरकर दो फरकर मारो सही से हम 150 रुपया अपना बाबा के नगोटा में से खोल लिया सीधे दारू लगा लिया तब रहल तू अकेले अकेले मार ले ना तो तू अकेला नहीं कह दीजिए तू कह दे तो कहे असगरवा के रूपचंद है सार बिगाड़ देनी हमरा घर पे दे लोग आ कौन सार गाड़ी पर दे रे तोरा टोल के लोग तोरा टोल जे जे सार तोरा गाड़ी पर दे रे सार तोरा से गाड़ी हम ओकरा जरे लड़बे हम दारू किने लागी मालूम है की बेलना नहीं बेले जी बुआ रे एक बात कहियो ई धर ले छु बुझले हां तो भ गेलु कि लेबे ना तू तू आर भेला हमरा ठीक हां दार बुझायो ठीक भ गेलौ हम एकरा जे कनका बचल ना रात में जा से सुते बेर में मार देबे सुते से खाए से पहले मारिया मौकी करने चले पोरा लावे के हमरा बुझल नहीं तो जाय छी आब घूमे फिरे पूरा तुम्हारे डार के प्रॉब्लम है डार अब कल दुखा चल बुझबे न करी बात जा बढ़िया से आनंद रूपचंद के जिंदगी रहे ए गांव में केकरो हम दुख नहीं होय देबे खाली रूपचंद जिंदा रह चाहे हम जरिया बुढ़िया कहीं के एक नंबर के कहे ना बुढ़िया जहर के पुरिया मरो ना चाहे अतबे साग ने तोड़ लिया आ वहु ना में छीन लेलक ए करा करा जी ए काटा केकरा कहै है भौजी आई के कहै छी हम अहाँ के भौजी नहीं भावो लगबै अरे बा के कहै छै तू भावो लगवा छोड़ा ना अभी भौजिया लगवा ए बराबर ने एगो बात कहै छियै ए भैया वो ना नहीं करो सुना ना सुना ना कहै छियै वो ना केरा करे है हमरा अरे बा हम छुआ जाइब आ कैला छुआइ बा आ भौजाइए त होय बा भौजाई एकर नहीं होबे हम ई पीना खाइ नहीं एकरा दिमाग नहीं काम करे पीना खाइ लेने सुना ना एगो बात कहै छियै दिमाग गई भैया अरे ई बात के जानकारी नहीं होती ककरो तो बात सुना ना भैया ये वो ना नहीं करो हम कह देलिए अब भैया केला कहै जा देर कहा ना बदतमीजी हमरा ला नहीं करो हम कह देलिए ओते आ तेरी के ना करे ना एक पैक मार ला तू तोरा मूड चेंज भ जाता की हम कह दे छी भैया अंठे संठे हम कह देबै त बदतमीजी नहीं करू हमरा देख देखा भौजी ओ ना नहीं कर हमरा ओना तकलीफ लगे के पूरे ना हम एकर भौजी नहीं होबे कई बेर कह दिए ओना के हम कहने छलिए कि साँझ पर जते जल्दी चलि आयब तऽ रहि गेल खेते में एकरा एक राति की प्रेम कऽ दैत रहै छियै सिक्के पर हिले लगै छै जाइ छी खेत में ओहे तऽ तारि देबै हम सुना ना भैया भैया करी जा और हम देवर का के अब हमें यही जमाना में मॉडल युग चल रहा तू वही जमाना के सोच रखने था मारा ना किनका मारा ना भैया देखियो हम घर जाय छलिए ना हमरा रास्ता पर नहीं को लोग देखतै कथि फल्ला के घर वाली केहन है आ कौन सा हार का था तू चला हमरा जोरे अब भौजी चला ना हमरा जोरे भैया ना भैया के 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 हम छी हम तू अरे बाप तू जैसे अरे बा हाय ला शरम नहीं लगै छ करी का तोरा ई भावो लगतो ओकर हाथ पकड़ै छ तो चुप सार भौजी लगती के भावो लग जाए मार सार मुंह लाल कर दे चले जा पर में ये उ कथि तकै छै कि पेटू ना सीधा हाथ पकड़ के जबरदस्ती करे छला चुप चुप बुझली हम ई दारू तारू पी नहीं बुझली कि ना एकरा पहले समझाब दियो ओना नहीं करग ओ भैया तू दारू तोरा लाग गेल ह बुझला कि ना तो लाग गेल का देनी आहि रे बा हो तू अंट संट बजी छ नहीं बुझाइ छ हम लवली भौजी के कथि कह देलिए देखियो लवली भौजी ने भावो होता के कहे भावो जे अभी हमरा भौजी होता तू दारू पी लेना अरे चाह तू भौजी जरा मजाक नहीं कर सके छी हम तू तोरा दिमाग काम नहीं कर रहा अब तक आ भौजी आ तोरा कोई खराब बात कर लिया देखा फेर होए ओना जबरदस्ती नहीं करा बुझला कि ना जाय छ घरे त चुपचाप जा घरे हम बेटा जाय छलिए हमरा हाथ पकड़ के दारू ठीक है अभी तो ई छोरा बचा लेलको भौजी लेकिन कोनो न कोनो जाय जे मौका जे मिल जाता ना तो तू डायरेक्ट हमरा से संपर्क करिया कथि बजी छ तू ना जे डायरेक्ट संपर्क करिया तू हमरा दू झापर मारला सही बात है लेकिन ओकरा कुछ कहबो गलत बात है होशियार चल हां तोरा से आदमी के हां असगरवा के टाइम नहीं बात करे के लागे जाए आउट हां जाइबे करे छी बुझले ना तो एक के फाड़ दे मुंह कान लाल कर दो हां कथि ओए सर ओए कथि मरदवा के बना दे फड़िया में मरदवा के बेटा ओए मरदवा के बना दे फड़िया में फाट लगे मारबे मरदवा के बेटा छोड़ के बेटा छोड़ ना आय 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 ए झोटा ए भागे रे चल चल आया आ भेलो मर्दबा के बेटा छी कि नै छी भाव जाइ छियै कि भाव आब बोला सुनाइ ई के हो बोली के हो अब भावे होते भाबो होते। हाँ चलो चलो। आदमी सब कहीं के जो चला दू पैक मार के नशा चढ़े ने सारू उतार दिलक चारे लात में। घरे पीबे देखै छी तखने निकललै य आ एखन तक ला घरे नहीं आयल है आ कहै छलै हमरा डाँर दुखाइए डाँर दुखाइए। तेल पका के धऽ देने छियै न अभी न कुछो अतै फुदुर फुद के डरिया फटने जाय चौक। आ ई बोतल में कथी है? बोतल में नहीं कुछ पानी है। पानी है? हाँ पानी है जगह है छोड़ना। कहिया से ई बोतल वाला पानी पिए लगली है? छोड़ना कहिया से पिए लगली से बात नहीं नहीं तो बजी से के लगे आय तोरा कहीं को हमरा पिछाड़ी में रह के जब बजी से ना तो ठीक नहीं होतो। ये पानी है? आय ये पानी है कि दारू है? दारू आय दारू है तो तू नहीं नहीं कौन करहीवा सब तोरा पियाबी से कर केकरा गाड़ी पर लिए केकरा गाड़ी पर लिए तो हवा सब पिया पिया दे आगे हो यार तो मन करी हमरा जोने जमाई गाड़ी पर गाड़ी करहीवा से का करही फुटे सौसे गाड़ी के काट लेब हम पिया पिया ये करवा दियो यो आहा कथि भेलै? आ रुक जा नहीं नहीं गाड़ी पर देख दे नहीं नहीं रह देने छी कि नहीं? हम ये लीला चली जाय छी। आय करहीवा बाजार खोजी जे हमरा घर वाला के दारू पिया के फिट कर दे छै। देख देख यार मेरे खाए वाला हो करे। आ गाड़ी पर पकड़ा गाड़ी हम कादर पड़े छै। नहीं नहीं दारू पी के आबी छै महासेठ बुझी छै। आबी जो पर चौक पर तब तोरा ठीक करबे। यो जब ई बात सारा गल हमरा गाड़ी पड़े। आ माफ कर रुक जा माफ कर की करे मोगी छुटी तोरा एकरा तो बाद में हिसाब करे पड़े तू सब हमरा से चलता चल। देखिए फेरो गेलै ई रूपचंद माही एक नंबर के